एते बेमार छी तैयो काम करै छी। की करू, हम नहि काम करबै तऽ के करतै, के करतै? हाँ, अरे बाबा, ए ए, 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 जा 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 जा, की भेलै हो? अरे अचानक तू अरे। खसि पड़ला, की भेला हो? माथा ताथा घूमे लगला की? बौआ, चक्कर दै लगलो माथा में। अरे बीपी तीपी लो भऽ गेला की? बुझ, आँखि चोनरा गेल एकाएक रे। बुझ, एहन सन मौसम में होश आँखि नहीं चोनरा आ रही। होला। उठे के होश नहीं आ रही। ये भगवान। ओ बाप रे। अरे की भऽ रहल आज तोरा? बौआ, क्या दिन से हम आई बीमार छी, बीमार छी। बीमार छ तऽ बीमार छ तऽ दवाई बीरो न खाइल कर। चल चल घर चल। बुझाता आई हो तबियत खराब है तैयो तू काम काज करै छा? आँय, पहिले शरीर देखबा से नहि, पहिले की काम काज देखै छा? चल। हे भगवान, हमरा घर ला के तबियत खराब है आ से माना कैलिए जे नहीं जाओ खर के बोझा लाबै ला, से चलि गेलखिन खर के बोझा लाबै ला। आँय, ओकरा उठतै कमजोर है ओते, आ बाते नहीं मानैत रहै है हम। ये भौजी, हे लछतर वाली भौजी। बाजू बा। देखियो भैया के की भेलै। ये बुआ, ये की भेलै ये? आँय, ये भौजी, किता किता खर के बोझा लऽ के आ रहल छल आ एकाएक खसि पड़ल कन बथानी दिशा। आँय, की कहै छी बौआ? ओए हमरा चक्कर आबै है, चोन आबै है, की हो रहल है भैया के? ये बौआ, कते दिन से हिनकर तबियत खराब है, दवाई बीरो नहीं हो रहल छै, दिन पर दिन कमजोर हो जाइ छै। कथी कहै छी हमरा? एना जे माथा पे हाथ दऽ के झकबै तऽ फेर केना भैया ठीक होतै? ये पैसा कौड़ी के इंतजाम करू कतौ से। ये बौआ, कतऽ से इंतजाम करिए, कतऽ से करिए? सब से तऽ पैसा कौड़ी लेनही छियै, आँय? अरे कोई रिश्तेदार उस्तार नहीं है? आँय, नैहर फोन करू, भाई भौजाई से मांगू। कहाँ दुना अहाँके भाई भौजाई पैसा कौड़ी वाला है तऽ ओ तऽ चला देत, मदद नहि करत? मोर इमरजेंसी में नहि मदद करत तऽ कहिया मदद करत? से आँय? तऽ सहिए कहै छै बौआ, हिनका दवाई बीरो नहि करबै तऽ किछु हो जेतै, आ किछु हो जेतै तऽ हम केना रहबै? हँ, तऽ जाउ आ पैसा कौड़ी के इंतजाम करू आ भैया के इलाज बारी करवाओ। चलै छी हम। एना नहि भेजल करियौ, कतौ कुछ भऽ जाय तब। चलै छी। कतऽ नहि जाय देबै। कहली रुक जा, पानी कनिका पिया दै छी हिनका। कहली ले, अहाँ कनिका पानि पिउ। माना करैत रहै छी अहाँके, कोनो काम काज करे नहि जाउ, नहि जाउ, देह में ताकत नहि है, आ तैयो अहाँ बात नहि मानैत रहै छी। आराम है। छोड़ दिया, छोड़ दिया हमरा, मरे दिया, मरे दिया। जी के कौन फायदा? केहन बात कोन अहाँ फायदा? करै छी? अहाँ मरि जेबै तऽ हम कतऽ होकर रहबै, केना रहबै? हमर सहारा के बनतै? कथी कहै छी? की? हम जा रहल छी नैहर, भैया भौजी से जाइ छी पैसा मांगबै, आ भैया भौजी पैसा देतै तऽ अहाँके नीक अस्पतालमे हम दवाइ करायब। अहाँके किछु नहि होतै, किछु नहि होतै। सुनू ने, नहि जाओ, नहि जाओ कतहु हमरा छोड़ि के। अरे हम अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जा रहल छी। हम अबै छी, तुरन्ते अबै छी पैसा लऽ कऽ, अहाँके बढ़िआँ हॉस्पिटलमे दवाइ करायब। ये सुनू ने। खनाइ भेल नहि ये दाइ? आँय, कहलहुँ की भरि पेट भोजन कऽ लिअ। देखै छियै, हम साँझमे खाना पीना नहि बनेबै, हमरा मोन असकता जाइ है। भरि पेट खा लिअ आ जते बर्तन बासन सब छै किचनमे, सबटा माजि देबै, गैस तैस सबटा साफ कऽ देबै आ झाड़ू पोछा बढ़िआँसँ लगा देबै। भौजी, ओ तऽ कोनो बात नहि छै, जितना काम काज है ओ सब हम कऽ देब, मगर हम अहाँके कहने छली पैसा दीबा, व्यवस्था कऽ देलियै कि नहि? हमरा घरवलाके ओतऽ मोन खराब है आ हुनका दवाइ कराना बहुत जरूरी है। अहाँ पैसा नहि देबै, दवाइ नहि करबै तऽ हमर घरला आओर बीमार पड़ि जेतै भौजी। किया घबराइ छी? आँय, अरे पाइ दऽ दे, बैंक खोले दियौ ने। कहलहुँ की ये दाइ, कपड़ा लत्ता बहुते खींचे के छै, बुझलियै? ठंडा दिया से पड़लै है तऽ से कपड़ा सब ओनाही बदल बदल के, बदल बदल के धयल है। सबटा कपड़ा धो लिअ। काज के अहाँ फिकिर नहि करै छियै, लेकिन पाइ ला अहाँ एनी टाइम रटैत रहै छियै। आँय, बैंक खोले दियौ, तकर बाद अहाँके पाइ हम दऽ देब। खा लिअ भर पेट। साँझमे खाना बनतै कि नहि बनतै? हे भगवान, आइ हमरा 3 दिन हो गेल अयला आ भौजीके कहै छियै पैसा दीबा तऽ आइ काल्हि आइ काल्हि कऽ के आ बातके टारि दै है। कनिया के, कनिया, कतऽ गेलहुँ ये? कतऽ चलि गेलै? हैं? हमर बेटी नीचाँमे बैस कऽ खा रहल अछि। बौआ के, एहिठाम बैस कऽ किया खाइ छै? हैं? कुर्सी टेबुल नहि छै, ताहिठाम बैस कऽ खो ने। छोड़ा ना बाबू, अरे हम कोनो दोसर कोइके घरमे छियै? अपना घरमे छी, हमर नैहर है, कतहु बैठ कऽ खा लेबै, कोइ बातके टेंशन तू नहि ला। घर दुआरके दिक्कत छै, देखी कते बड़का हवेली छै, कते बड़का हवेली छै, आ तब तू एहिठाम बैस कऽ खाइ छै। बाबू, नैहरमे केतबो बड़का हवेली रहै छै तैयो ओतऽसँ बेटीके डोलिए उठै छै आओर सासुरसँ अर्थी उठै छै। सासुरमे तऽ कहियो कुर्सी टेबुलपर बैठ कऽ खेलियै नहि, से आदत हमर छुटि गेलै बाबू। हम तऽ नीचाँमे बैठ कऽ खायवला छी, तऽ कुर्सी टेबुल हमरा नीक नहि लगै छै, ओहिके चलते बाबू अत्तापर बैठ कऽ खाइ छी, तू टेंशन नहि लऽ। दाइ, ओहि समयमे हमर जे स्थिति छल ओहि स्थितिके मुताबिक तोहर बियाह हम कऽ देलियऽ। हमरो तऽ पहिने वएह स्थिति छल ने। आब ने धियापुता सब कमेलै, अपनो मेहनत केलहुँ आ तखन ई घर दुआर एते बड़का बनेलियै। बाबू, एहिमे तोहर कोनो दोष नहि है, सब हमर किस्मतके दोष है। बाप माय केहनो बड़का घरमे शादी बियाह कऽ दै छै, किस्मतमे बेटीके जे लिखल रहै छै उहे होइ छै। हमरा तो जतऽ शादी बियाह कऽ देलक, जे हमरा किस्मतमे रहै से हमरा लिए बहुते ठीक है। खक न बुढ़बा के टिपना लोर झाड़े है, टिपना लोर। आ ई धोछी निराशी के देखक न खाली थारी के थारी गीलै है। हम चाहे छी कि जाबे धोछी एतऽ रहे तब एकरा खटाओ। देखक न खाली पैसा के लोभ करे है, पैसा के लोभ। गे धोछी, हम तोरा पाई देबो, पाई 1 रुपया नहीं देबो, खाली तोरा घर में खटबैबो। हे भगवान, हे भगवान, आइ 3 दिन भऽ गेलै हमरा कनियाके नैहरा गेला, से एखन तक नहि एलै, नहि जानि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। कतऽ रहि गेल, कतऽ रहि गेल? जब बुझलकै एहि तरहके बात छै तब केना 3-3 दिन रहि गेल से नहि जानि। के हो चुनालाल भैया? के छ बौआ? अरे हम मंगरवा। अरे अकेले अकेले कथी बन बनाए छौ बौआ? और सब ठीक छ ना पहले से? की ठीक रहब, की ठीक रहब? बुझा बस। की भेलै, इलाज बारी नहि करेला जना की? लागैया बढ़ले जाइया, खराबे भेल जाइया, बढ़ले जाइया, दिन प्रतिदिन बढ़ले जाइया। तऽ जाँच पड़ताल नहि करबेला डॉक्टर साहब से? कतऽ दवाई से? बीरू नहि लेला? कतऽ से बौआ कराउ दवाई बीरो, कतऽ से इलाज बारी कराउ? है पाइयो कौड़ी रह तब न, बुझा तब न। आइ हो तऽ भौजी जे ओहि दिना नैहर गेलै तऽ पैसा कौड़ी लऽ के नहि एला की? कहाँ बौआ, आइ 3 दिन भऽ गेलो तोरा भौजी के नैहरा गेला। बुझा कहलकै जाइ छी नैहरा जाइ छी, भाय भौजाइ से पाइ लऽ के आयब तऽ अहाँके नीक अस्पतालमे इलाज बारी करा देब। आइ हो भैया, आइ हो भैया, से एखन तक नहि आइ एलै। हो, एहन तरह के बात छलै आ से भौजी केना 2-3 दिन रहि गेलै ओतऽ हो? आँय, ओकरा तऽ जल्द से जल्द चलि आबैके चाही ओहे दिना पैसा कौड़ी लऽ के आ बढ़िआँ डॉक्टर से देखाबैके चाही। हमरा बुझाइया कोनो काजमे ओझरा गेल हेतै। ओ हमरा तऽ लगै दिन समय खराब होइ, कहीं तोरा छोड़ि के तऽ कतहु भागि उगि तऽ नहि गेला की? दोसर छोरा मर्दावा तऽ निकल लेलका? नहि बौआ। आँय? ना, एहन काज नहि कऽ सकैया हमर कनिया, एहन काज नहि कऽ सकैया। ए भौजी अहाँ ए लाउ, ए लाउ, ए लाउ, देखियौ अखन तऽ अहीँके बारेमे बात करि रहल छलियै मंगरुआ ने, अहीँके बारेमे बात करि रहल छलहुँ। कहलहुँ अहाँ कहने कथी लए छी, की आइ अहाँके मन उदास यऽ? की भेल अहाँके? नैहरा जे गेल छलियै की देलक भाय भौजाइ पाइ? अगर दऽ देलक तऽ मंगरुआ अखन छेबे छै, तीनू गोटा चलब आ कोनो नीक अस्पतालमे हमरा इलाज करा दिअ। कहाँ से इलाज करा दू अहाँके, कतऽ से इलाज करा दू? आ केना नहि उदास रहू आ केना नहि कानू? आँय, जे आशा विश्वास से गेल छली नैहर कि भाय भौजाइ हमरा मदद करत, बाबू हमरा मदद करत, भैया तऽ तऽ नहि, भौजी छलै, बाबू छलै घरे। भौजीके जाहि दिन कहै छलियै भौजी कखन देबै पैसा, तऽ कहै छलै बैंक नहि खुलल, बैंक नहि खुलल। एते करैत करैत आइ 2 दिन 3 दिन 4 दिन हमरा लागि गेल आ भौजी हमरा एको गो रुपैआ नहि देलक। आब हम अहाँके कतऽसँ इलाज करायब, केना इलाज करायब, हमरा भगवान। किछु नहि फुराइए। हे भगवान, सही में एगो कहावत छै, सुख में सब साथी दुख में न कोई। जाहि दिन हमर सुख के घड़ी छल ओहि दिन सब रिश्तेदार, सब रिश्तेदार आबै छल, मिलै छल। आइ दुख के घड़ी आयल तऽ कोई एको बेर खोजबो नहि करैया, एतऽ तक कि मददो करैके लेल कोई तैयार होइया। कहलहुँ कि तऽ आब केना की करबै? चाहे अपन रहे चाहे पराया रहे, कोई नहि मदद करैया। भैया अखन के एहन समय है ना, कोई एक रुपया दैला नहीं चाहे है, भले अपन आदमी किया नहीं रहे लोग के, लेकिन तोरा मदद नहीं करता मुसीबत के घड़ी में, नहीं मदद करता भैया। आइ देखी बौआ मंगरुआ, हमर कन्या कोन उम्मीद लऽ कऽ गेल छलै, कोन विश्वास से गेल छलै कि नैहरा जायब हमर भाय भौजाइ मदद करत, आ से देखी निराश कऽ कऽ भगा देलकै। भैया अरे नहीं काना, हम तऽ कहै छिया गाँव घर के मुँह माया छोड़ा आ दुनू प्राणी चला हमरा साथे दिल्ली, हम काल्हि जा रहल छी, ओते पे कमैया खटैया और नीक हॉस्पिटल में इलाज बारी करवा लिहा, तू जरूर ठीक होबा भैया। सहिए कहिया मंगरवा बौआ, आ ता पर कोई केकरो नहीं मदद करे वाला है, कोई केकरो देखे वाला नहीं है, आ ते पर अहाँ दवाई बगैर मरि जेबै, कोई एको रुपया चलावे वाला नहीं। चलू ओतै हम काम काज करबै, आ अहाँके ओतै नीक हॉस्पिटल देख कऽ अहाँके इलाज करा देबै, दुनू प्राणी ओतै रहब, कमायब खटायब आ खायब। चलू हमरा तरफ से जे भी मदद होता तऽ ठीक हम छै। करबा। जब कहै छी तऽ चलू दुनू प्राणी ओतै रहब कोटी भंडी में, आओ काम काज करब, हमहूँ किछु काम काज करब, ओते जिंदगी काटब, जिंदगी ओते काटब। मंगरुआ। हाँ भैया। कहलियो हमरो दुनू प्राणी के टिकट बना लिया। ठीक है भैया, अखन के अखन हम जाइ छियै, तोरो दुनू प्राणी के टिकट हम बना दै छियै। ठीक है। चलै छी। बाबू अगर हमर कन्या कोनो बात कहलकै तऽ तोरा तऽ फोन कऽ कऽ कहबाक चाही ने। आँय, एतेक किछु बीत गेलै तब जाकऽ हम घर पर एलहुँ आ तब जाकऽ तू हमरा कहलह जे एना एना बहिन लौट कऽ गेलै। अरे बौआ, हम डरे नहि बजै छलियौ। डरे नहि जे तू बजै छलह, कन्या के तहन? बात कथा कहबी। केहन बात तू कहि रहल छह भैया हो? ए गे बहिन रुक। भैया तू हे ए बहिन, भैया कहलियो पगली तू एतऽ एबो केले, हमरा एको बेर नहि फोन केले, एको बेर नहि बतेलही ऐं कि तोरा साथ भौजाइ एना केलकौ। बुझी हम तऽ बाहरसँ जखन एलहुँ आ सब बात हमरा बाबू कहलक आ तब जाकऽ पता लागल कि एना एना बात, पाहुनके तबियत खराब छै, तोहर घरके स्थिति एहन छै, कम से कम हमरा तऽ पगली एको बेर फोन कऽ कऽ कहबाक चाही। भैया हमरा पास में मोबाइल है जे हम तोरा फोन करिए, मोबाइल वाला हमरा पास तऽ दोसर के मोबाइल नहि छलै हन ऐं? हमरा तोरा तऽ पता छौ कि तोहर भौजाइ दोसर ओतऽ के छै, दोसर गाँव के छै, दोसर परिवार के छै, ओ की जान गेलै दुख और तकलीफ ऐं जे हम तू एक साथ रहल छियै ने, एक खून के छियै, एक परिवार के छियै, हम तोहर दुख बुझै छियै, तू हमर दुख बुझि सकै छी, लेकिन ओ की जान गेलै। ताहि दुआरे तू अगर एको कॉल करिते तऽ हम तोरा ओतहिसँ पाइ रुपया भेज देने रहितियौ। पाहुन सुनि कऽ बहुत बुरा लागल कि आइ अपन कर कुटुम्ब जे छै से आइ बड़ बीमार पड़ल छथि आ हमसभ अहाँके मदद नहि कऽ पेलहुँ, लेकिन अहाँ घबराउ नहि, अहाँके हम जे भी बीमारीमे खर्चा लागत से हम करायब। अरे कहै छै जे जब सब ठीक रहतै तब तऽ अपनो खुशी मिलै छै ऐं, आ जब कर कुटुम्ब अगर बीमार छै, कोइ अगर दुख तकलीफमे छै तऽ अपने बढ़िआँ कतऽसँ लगतै। दाइ हम किछु पैसा लऽ कऽ एलियौ हन, बाबू हमरा सारा बात कहलक कि पाहुन अखन 2-4 महीनासँ घर पर बैसल छलखिन हन, तोरा तऽ कामो काज हिनका नहि लागैत हेतै ऐं, तऽ ताहि दुआरे हम पाइ कौड़ी अनलियन। पहिले अहाँ बढ़िआँसँ ठीक भऽ जाउ, फेर किछु पाइ कौड़ी देब आ कोनो अहाँ गाँवे घरमे बिजनेस शुरू कऽ लेब। लिअ। कहलियै भैया भौजी जानती तब तोरा पर बोलतो। अरे छोड़ ने, भौजी के बारे में कहै छी, ओकरा समझा बुझा देलियै, एलाके बाद बहुत डटलियै, बहुत डटलियै ओकरा, और हम बाबू के कहलियै कि तुरंत जे छै से चलो बहिन से भेंट कऽ कऽ अबै छियै। बौआ गे, हम डरे नहि कहै छलियै आ कि सुनते जे तू आयल छलियै पाइ के लेल आ पाहुन बीमार छै, पाइ नहि देलकै, तही जे छै से कथा बात कहती मारती पीटी, तैं डरे नहि कहलियै। भाईजी कहाँ जाइ छलै तू सब? भाईजी की करितहुँ गाँवमे रहिके, एक तऽ गाँवमे काम काज नहि लागैया, बीमार छी, तै सोचिके सोचलहुँ कि दुनू प्राणी जाके दिल्लीएमे अपन रहब, ओतहि अपन दुनू प्राणी कमायब खटायब, ओतहि अपन जिंदगी काटब। देखियौ दिल्ली बम्बई जायमे कियाकि तऽ कोनो बात नहि छै, लेकिन शरीरसँ तऽ स्वस्थ रहबाक चाही। आइ अहाँके तबियत खराब या शरीर अस्वस्थ या दिल्ली बम्बई जेबै कमाइ लए, कतहु किछु भऽ जायत तऽ कतऽ भऽ कऽ रहतै हमर बहिन? ताहि दुआरे सबसँ पहिले शरीर स्वस्थ रहबाक चाही। शरीर रहलाके बादे ने कमेबे खटेबे कतौ यौ। आइ अहें देखियौ भाईजी केहन नेक दिल के छियै आ अते भौजी के देखियौ हमर परिवार गेले एते आशा लगा के आ से तिरस्कार कऽ के भगा देलक। अरे पांचो ओंगर पांच तरह के छै ने, तेनाहिते इंसानो तो अलग अलग तरह के होइ छै ने। अगर ओ पाइ रुपया नहि देलकै, अगर ओ मदद नहि केलकै तऽ एको बेर तऽ अहाँके कहबाक चाही। आँय, खैर कोनो बात नहि, आब अहाँ पहिले शरीरसँ स्वस्थ होउ, ओहिके बाद दिल्ली बम्बई कतहु जाइके जरूरत नहि छै। हम अहाँके किछु पूँजी देब आ गाँवेमे अहाँ रोजगार करू, गाँवेमे अहाँ बिजनेस करब आ ओहिके बाद अहाँ पाइ कमा कऽ हमरा सधा देब। बहुत बहुत धन्यवाद भाई। धन्यवाद के बात नहीं छै, में कर्जा अहाँ नहीं लऽ रहल छी ने हम दऽ रहल छी। एक खून एक रिश्तेदार एक अथी भेलिए तऽ केना ने एक दोसर के मदद करबै। भैया हम तऽ भगवान के इहे कहबै कि हम हर जन्म में तोरे सन भैया हमरा मिले के चाही। गे पगली, तू तोरा किनको सोचऽ के जरूरत नहीं छौ, तोहर भाई छौ ने, बढ़िया से पाहुन के इलाज बारी कराही, ठीक ठाक कराही, ओहिके बाद जाकर बिजनेस करथिन। तू तोरा की करबे, आइ अगर दुख छौ तऽ काल्हि सुख जरूर मिलतो, घबरेबाक नहि चाही इंसान के दुख। चलू भाईजी, अब अहाँ पैसा देलिए तऽ एहि पैसा से जाइ छी पहिले सबसे पहिले इलाज करायब आ तकर बाद पाइ देबै तऽ ओहिसँ हम अपन कोनो रोजगार करब। भऽ गेलै, ठीक छै बाबू, चलै छी। अच्छा अच्छा, भऽ गेलै भऽ गेलै। खूब खुश हो। अहाँ कतऽ जाइ छलियै? अरे हमहूँ दिल्लीए जा रहल छी। अच्छा, बाहर जा रहल छियै? जी। अच्छा, तऽ अहाँ चलि जाउ, आब हिनका सबके जाइके जरूरत नहि छै, ई सब गाँवे मे रहथिन। अच्छा, काले ठीक छै। भैया, हाँ, टाइम मिलता तऽ अहिया घरे हम एबो। अखन तू सबसँ पहिले जो और डॉक्टर पास में हिनका इलाज करा दे। ठीक। ठीक तू छै, पहिले इलाज जा, करा दे तब किछु हेतै। तब किछु हेतै। हाँ। बाबू चलै छी चलल आब जाय भैया। घर आब। चलै देख लेलिए दर्शक बंधु, बहुत सारा एहन औरत रहै छथिन कि ननद के एहि तरह के ओकरा साथ में बर्ताव करै छथिन, लेकिन एहन नहि करबाक चाही। अगर कोई रिश्तेदार अहाँके अगर लचरल अइ, गरीब अइ, मजबूरी में फसल छै, तऽ ओकरा मदद करियौ, नहि कि ओकरा जे छै से बेइज्जती करियौ, तिरस्कार करियौ, अपमान करियौ। ई जे गलती केलखिन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। अगर कोई भी रिश्तेदार अहाँके मजबूरी में छै तऽ हुनका मदद करू।